आधा अधिकार के लेल से बहुत सरकार लड़ल। हमर मित्र संगी डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक शायद हास्य सम्राट विश्व के मैथिली मंचक ई छथि छथि हमर संगी। आब आधा अधिकार जै स्टाइल में बंदेसरा के बियाह नहीं हुआ दिलखिन, आधा अधिकार के लेल एक। अच्छा, धन्यवाद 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 कहै छी जी। बेस श्रीमान, ई हम कहै छियै कि विद्वान लोकनि कहै छथिन। बहुत रास बासोपट्टीमे एहि हमरा नेपालके कातमे, प्रान्तक कातमे, दुनू देशके संक्रमण सीमा पर मे बस्ती सब छै, विद्वानक कमी नहि। ओ विद्वान लोकनि एकटा बात कहि देलखिन। की कहलखिन से बुझलियै? जत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। जाहि घरमे जनानीक पूजा हुए ताहि घरमे देवताक वास हुए। बड़ नीक लागल आ हमरा तऽ जहर जकाँ लगैए। किया? जत्र पुरखाह पूज्यन्ते बसंती तत्र राक्षसा। जाहि घरमे पुरखक पूजा हुए ततऽ दैत दानव रहए। पुरखक पूजा नहि करी, जनानीक माथ पर के अक्षत फूल दै जइयौ, तखन घरमे देवता रहता। आ मर्दक पूजा नहि करै जाउ, दानव दैत घरमे रहऽ लागत। जत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता आ जत्र पुरखाह पूज्यन्ते रमन्ते तत्र राक्षसा। हम जोड़ि देलियै ओहिमे। ताहि दिनसँ हम श्रीमान खाली महिलाक पूजा करऽ लगलहुँ आ हुनका लोकनिक बखान करऽ लगलहुँ, किया तऽ घरमे देवता रहता। एकटा बात बुझल हैत अहाँ लोकनिके श्रीमान, एकटा बिल हमरा सभक पार्लियामेंट पर बहुत दिनसँ राखल छै, ओ पास नहि भऽ रहल छै। एहि बीचमे हमर जे जनप्रिय प्रधानमंत्री जी महोदय, ओ कहलखिन हम एहि बिलके पास कऽ देबै। वाह वाह, लोकके बड़ा आशा जगलै जे ओ ठीके निश्चल लोक, निर्मल लोक छथि। ओहि बिलके नाम छियै श्रीमान महिला आरक्षण विधेयक। ओहिमे की छै से बुझलियै? ओ जँ पास भऽ गेलै तऽ पुरुष लोकनि जंगलके बाट धरै जाउ। सारा जहिना मुखियैन बनि गेलै तहिना ओ लोकनि एम एल एन बनि जेती, एम पी एन बनि जेती, मंत्री एन बनि जेती। अहाँ लोकनिके कतहु जगह तगह नहि हैत। तैँ ओ बहुत दिनसँ पास नहि भऽ रहलैए। जैँ कि पास होइके बेर होइ छै कि भकपा मकपा भजपा सप्पा जप्पा लोजपा सब गर्दनिमे गर्दनि जोड़ि लै छथिन। यार रो यार, आन काल लड़िहेँ रो, एहि काल नहि रो लड़ रो रो, सब एम पी एन भऽ जेतौ, एम एल एन बनि जेतौ रो। लेकिन हमर प्रधानमंत्री जी लागल छथिन पास कऽ देबै एकरा। श्रीमान, पेपरमे निकलि गेलै जे काल्हि ही पास भऽ जायत। कोन बिल? तऽ महिला आरक्षण विधेयक। एगो जनी जाइत हिंदी अक्षर खूब पढ़ऽ अबनि। घरवलाके कहलखिन कतऽ छियौ, खुशनामा देखलियै पेपरमे, की भेल हैं ये? नैहरामे भायके भातिज भेल हैं। हे, ओ खुशनामा नहि, महिला जातिके खुशनामा निकलि गेलै। की निकललै यौ? तो की कहै छथिन महिला से सुनियौ। हमर एहिमे एक अक्षर नहि छै श्रीमान। ओ की कहै छथिन? अपना घरवलाके कहै छथिन बुझा बुझा के जे सुनै नहि छियै, अहीँके कहलहुँ, सुनै नहि छियै, अहीँके कहलहुँ, नहि पढ़लहुँ टटका अखबार? महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। आहे दिनका भानस होम करब, दिनका भानस हम करब आ रतुका करियौ अहाँ रसोई, आ सब दिन बर्तन हम ही मलिए, बाजू एहन अतत्त होय। सब दिन बर्तन हम ही मलिए, बाजू एहन अतत्त होय। आब सुतब हम ही भोरहरिया, अहीं चाह केर करी जोगार। महिला आरक्षण भऽ रहलै, सब ठाम आधा अधिकार। अहे हमर सहेली ट्रेन उड़ेतै, हेलीकॉप्टर हवा जहाज, आ स्टेरिंग पर कोनो भीड़ नहि, स्टेरिंग पर कोनो भीड़ नहि। बुझि गेलहुँ एक हकटा राज। सीना तैन चढ़ब फटफटिया, बुरका घोघ खत्म व्यवहार। महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। आहे एकरा कनि मेमोरीके कतहु नोट कऽ लेब। बदलि गेलै हँ युग, सब बदलि रहलै। हे बच्चा जन्माबक ठिकेदारी, बच्चा जन्माबक ठिकेदारी एसगर हम किन्नहु नहि लेब। 4.5 मास हम राखब, 4.5 अहाँके देब। बच्चा जन्माबक ठिकेदारी एसगर हम किन्नहु नहि लेब। 4.5 मास हम राखब, 4.5 अहाँके देब। सोयरीमे परसौती बनियौ, 3-3 दिनका दुनूक पाव। महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। आहे हिस्सा रस्ती एम पी बनबै, हिस्सा रस्ती एम पी बनबै, बखरामे 50% आ कोर्ट कचहरी hotel motel total posting permanent. आ भरिगर ड्यूटी हम नहि करबै, भरिगर ड्यूटी हम नहि करबै, मरलावा सब बड़ बुधियार। महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। आहे बच्चा के सर्टिफिकेट पर, बच्चा के सर्टिफिकेट पर बापक बदला मम्मीक नाम। आ कनिया नहि सासुर देवते। आब बिदागरी दुरागमन लड़कीके नहि ने हेतै, छौड़े सभक दुरागमन हेतै। इएह सब कनतै, बाबू यौ बाबू यौ, कोन दुश्मन छलहुँ जे ससुरवास कऽ देलहुँ यौ बाबू। इएह सब चढ़तै ओ बोलेरो पर, स्कॉर्पियो पर। तऽ कहलकै हे बच्चा के सर्टिफिकेट पर बापक बदला मम्मीक नाम। आ कनिया नहि सासुर देवते, मिये बसते मुल्ला के गाम, दीदी बसते मुल्ला के गाम। हमरे नामे चिन्हत अहूँके, हमरे नामे चिन्हत अहूँके, ओहि बुच्ची के ओ भरतार। महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। आहे एकरो कनि मेमोरी ठीकसँ राखि लेब सेट कऽ के। आ नहि जँ मिलए 5 बरखक बाद, हमरा नामे एकटा बाघक बच्चा पोसि लेब, लेकिन मिलत। हे 2 कनिया जँ अहाँ बियाहब, 2 कनिया जँ अहाँ बियाहब तऽ महिलो राखत जोड़ा मर्द। 2 कनिया जँ अहाँ बियाहब तऽ महिलो राखत जोड़ा मर्द। चेत जाउ हे पुरखक बच्चा, चेत जाउ हे पुरखक बच्चा, पाछा करी न गाँव भरि गर्द। आगिक मोल बिकेतै कनिया, आगिक मोल बिकेतै कनिया, आ कानी छटा ले मर्द कुमार। महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। आहे अंतमे कहलखिन आधा जनसंख्या मलकिनी, आधा जनसंख्या मलकिनी, तखन हमर एते अपमान। एकहक बदला ओइल सधेबै, एकहक बदला ओइल सधेबै, चालू छै नारी अभियान। कनिये सुगबुगायल दिल्लीमे, कनिये सुगबुगायल दिल्लीमे, सब मनसाके तेज बोखार। महिला आरक्षण भऽ रहलै, सबठाम आधा अधिकार। धन्यवाद।